हेलो। ओहो, अरे यार, अगर टाइम मिला ना तो मैं तुमसे मिलने जरूर आऊँगी। हाँ, अरे बाबा, याद है मुझे कहाँ कहाँ जाना है, क्या क्या करना है, लेकिन क्या समझाए तुम्हें, ससुराल वाली प्रॉब्लम नहीं समझोगे तुम। कनिया, सब्जी उब्जी काट दे। अच्छा, ठीक। बुझलियै? अरे बात कैसे खाली। करूँगी मैं? 1 मिनट के लिए फ्री भी नहीं रहती हूँ यार। सब्जी काट देली, बुझलियै? अच्छा, ठीक है। आ बर्तन उर्तन सब देखलियै, साफ कऽ देलियै। अहाँ भरि दिन फोने पर बतियाइत रहू, खाना बनाउ जल्दी से। लगा ससुर कि नहि खेथिन? जेना हमरा से, हमरा फोन से अहाँ बड्ड जरै छी, बुझली? केहन बात बजै छै? हाँ, बड्ड जरै छी। अहाँके जब बेटी के फोन आबैया तऽ दू दू चारि चारि घंटा रहै छी लागल, तखनी हम कुछो नहि बोलै छी, बतिया दै छी कि बतियाओ। आ हम जे कनिका ककरो से बतिया लै छी तऽ अहाँके करेज फटे लगैया, नहि? केहन लंगटीनी आ गेल है घर में? नंगटीनी आँय? आ गेल छै घर में। एक एक कऽ सीधा कऽ के आब रखि देब। जे भेल से भेल, आब रूल नियम चेंज करू। की चेंज होतै रूल नियम? रूल आँय? इहे चेंज होतै कि जते काज हम करै छी ओते काज अहूँ के करऽ पड़त। हम के छी? अहाँके दियादनी छी? कोई नहीं छी, सास आँय? छी चाहे कोई छी। सास ओइसे छी हम, सास अहाँ बनेबै, हम खेबै। ऐसा नहीं अहाँ हो सकलै काज करबै, हन। हम बैसल रहबै, सास हम बनेबै छियै। तऽ अहाँ खेबै, तऽ अहूँ बनेबै तऽ हमहूँ खेबै। पुतहु बुझलियै? पुतहु एना नहि कहै छै सास के, बुझलियै? हम लूरि नहि बनायब। सीखू, ढंग सीखू बाजऽ के। कुछ खा के भेजलक, सास से फटदौड़ी करिए, फाट खोची है। माय बाप की सिखा के भेजतै? जब वैसन जब स्थिति आबै छै ने तऽ लोक के खुद समझ आ जाइ छै कि की से की करऽ के छै, बुझलियै? की स्थिति है? आब हमरा बुझाइ छै कि घर के काम काज जे छै, जतेक हम करबै ओते अहूँ के करऽ के होत। हम आधा कथी छी दबा। अहाँके दियादनी छी? काज कऽ दै छी हम। दियादनी ने खाय बेर में छियै मलकिनी। हाँ, अब काम मलकिनी करला में छियै। दियादनी एते पसंद किछु जे नहि। हम अरजले छियै, बेटा के जे जुआन केलियै, बियाह केलियै, कथी लागी? तऽ किया बियाह काज कैली? करेला? नहीं बियाह करती, किया हाँ? कैली बियाह? तऽ अहाँ नहि करती, अहाँ नहि अबती, काज करऽ पड़ैया तऽ। हाँ, तऽ किया बियाह कैली? आँय, ओमरे बियाह कऽ के लेली तब ने हम अइली कि अपने मने आ गेली अहाँके कहितियै घरमे? माय बाप के रानी पटरानी वाला में बियाह कर दी तऽ बैसल रहती, एतऽ तऽ काज अरे करही हमरा तऽ पड़त। पते नहीं रहता ऐसा घर में, ऐसा घर के तऽ हम कहिया थूक के चल गेल, लत मार के चल गेल रही। हाँ, त्यां से केहन एली कंगाल हन, घरमे। त्यां से एली हन। एलिया कुछ नहीं, अहाँ के खाने के ज्यादा आँय? टेंशन होइया ना, खाने खाए के ना ज्यादा चिंता होइया, तो एक काम करू, हम दोनों प्राणी अलग खाना बना लेब। अरे 12 बजे रात में बनाए चाहे 12 बजे दिन में बनाए, ओइसे अहाँ के मतलब नहीं, जब भी मन तभी बना के खा लेब। अहाँ के बड भूख लागैया तऽ अहाँ अपन सब बेटा के लिए, बेटी के लिए, अपन ए बुढ़ा ज्यादा के लिए नहीं बाजू, बना के ज्यादा बहुत अहाँ बाजि रहल छी। अलग बनतै खाना? हाँ, अलग बनेबै। अलग? अरे हम सबके ई घर में अलग नहीं हो सकले हन। नहीं हाँ। खा सकले, लेकिन हम कऽ के रहबै। केना अहाँ कऽ लेबै? देखबै हैं? केना नहीं कऽ लेबै। पुतहु सास से अलगे खाना बनेतै? क्या कथी के हल्ला गुल्ला कथी के होय है? झगड़ा होय है? बुढ़वा, बुढ़वा के लिए कभी खिचड़ी बना, कभी वो बना, कभी वो बना, की देखियौ ना, सुनियौ ना। हाँ हाँ कनिया, कथी ला हल्ला यहाँ करै छियै? आइ कैली जे आबि गेली, बुझलियै? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? आई बुढ़वा, जब बुढ़वा देखो के 4 घर में बजे हल्ला घर में खटखट। गरम पानी दिया त खिचड़ी हल्ला बना खटखट, कर दैया के अरे अहाँ बाप, के हमहूँ हमरा इंसान छी। कि बुढ़वा बुढ़िया अलगे खेतै, हम अलगे बनेबै? किया हम किया? अलगे खाना बनैया? से बात कहै है? हाँ। नहीं, से नहीं कहलियै, कहलियै कि हम दोनों प्राणी अलगे बना के खेबै, बूढ़ा देखिए। बुढ़िया अपन सब आदमी जतेक छै सब साथे बना के खेतै। देखलियै? ओ, से कहलियै। यानी कि हम सब अलगे हो जाइए, अहाँ अलगे बना के खाओ। बासन ई ना हमरा घर में होय वाला है। बासन कऽ देलियै, किया नहीं तरकारी हेतै? काटि हेतै। देलियै। ए, कनिया, हेतै, किया नहि हेतै? कान खोल के देख लहक। सुन लिया, अखनी घर के बिचला पिलर खड़ा है। हाँ, हमर बाबू जिंदा है बुझलियै अभी। कि नहि बुझलियै? तऽ की अहाँ बुझलियै? जेना तऽ बुझै छै कहियौ। एकर हम दियादनी आँय? छी, अहाँ हम भैंसुर जे छियै, तऽ फैसला करबै घर में से होतै, अहाँ के बात अच्छा नहि ठीक छै। चलत। बाबूजी, बिचला पिलर जे खड़ा छै तऽ हम हमहूँ एकटा अपन बात रखे चाहै छी। तऽ ठीक छै, आइ से हम खाना उना नहि बनेब, अपन माइए बनेतै, सब कोइ खेबै। किया हमर माय बनेतै? माय हैं? बनेतै। किया बनेतै। बनेतै? अहाँ किया एलियै घर में अरे राज करे ला? तू चुप रह। हमर माय बनेतै हम खाना? नहिरा में 8 बजे ए सुति तऽ कऽ उठै बाप छलियै। हौ बजै। नहिरा में छेली छेली तोरा हमरा नहि माय के बजै कुछ नहि के कहि सकै छी अहाँ। देखू, ई बात अहाँ गलत बाजि रहलियै हन। हम बिल्कुल हैं? सही बाजि रहल छी। ई पुतहु हम हाथे पैर पकड़बै ला नहि केली हन। बुझियौ ने। बुझलियै कि अरे नहि? बाबूजी, अहाँ तऽ एकरा ससुर नहिरा छियै, में अहिना अपन होइ बाप छै। जकाँ तऽ भइए नहि सकलै। ई तऽ हम आँय? सास छथिन, माय जकाँ थोड़ा ही हेथिन। किया हम नहि हेतै? नहिरा में 8 बजे सुति कऽ उठै छली, हमरा बिछौना पर चाय मिल जाइ छलै। देखियौ आइ यै, हम हिनका देखियौ। सबके बिछौना पर चाय दिअ देखियौ जाइ छी। केहन कते बहसल है। शर्मिंदगी के बात छै। देबै नहि। अहाँ नहिरा में करै छलियै, करै छलियै, आब ससुराल में एलियै, अहाँके करे पड़त। अरे वाह। नहिरा वाला बात जे नहि चलत। जे अपना माय बाप लग कुछ नहीं कलकै से ससुरा में आके केना करतै? ओ ससुरा में अहाँ राज फरमाबै आयल अहाँके लेल। अहाँ माय बाप रे, के तू कहै चुप नहि छियै रह, तू कि कर हम हल्ला। हमरा काज माय नहि के किया करब। कहै है एना? हैं? हमरा माय के नहि कहते एना। हम छियौ अखनी जिंदा, तो चिंता किया करै छ रे? नहि करबै ना हमरा माय ऐसे के बारे में बाबूजी ताना मारैत ई रहे होते त बड़का भऽ गेलै कोनो कामे काज नहि करै छै तऽ घर के तऽ कोनो कोइ काम माय जे काम। काम करथिन तऽ अहाँ हाथ बटा जब सकैत हमर बड़का भाई है बाबू है तऽ हम किया काम करू है, की बात छै कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है अब रे बौआ हम तोरा बतबै अरे छियौ बाप रे बाप बौआ के बताबै छै हम तखन से हम सब्जी काटली बासन केली चूल्ही केली करबे नहि तऽ खेबै आ कहाँ से? कनिया के कहलियै कि कनिया खाना बना ली फोन से बतियाइ छलै कहै छौ कि हम खाना नहि बनेबै अहाँ अपन सब अलगे खाब हम अलगे खाब ई बता कतबो सिखेतै कि पढ़ेतै हमसब तैयो तऽ अलगे हमर दुल्हा छै तऽ खइयै। हमरे ने होतै अच्छा, सिखाबऽ ने चुपचाप दिअ रह, हम पूछै छियै के ई माय जे बात बोल रहल है सही बात है हाँ बात तऽ मिला जुला के तऽ सहिए होय के चाही और सहिए छै देखी देखी मिला जुला के नहीं अहाँ की चाहै छियै कि बाबू में अलग खेतै आ देखियौ से पूछे खरियार का देखियौ अपना दुनू जे रहबै तऽ जे मन खायके होतै से मन बना कऽ खेबै ओहिमे सब तर बटा जाइ छै आ दिन भरि हम बनबिते रहै छी अहाँ तऽ जानबे करै छी हम केहन घरके छी आ सुबेरे उठे पड़ैया बनाबे पड़ैया आ नीक नीक खाना नहि खायके मिलैया अपने ताहि दुआरे हम बनाके चाहै छी कि अपना दुनू कोइ अलगे भऽ जाउ अलगे जे मन होत से बना कऽ खाइ कहियो मुर्गे कहियो मछलिए कहियो खीरे कहियो पनीरे से हमर सोच बोलो हमर सोच ठीक छै ने एहन बुझियौ बात कहै छी अहाँ तरुआ भगरुआ के अकेले बना ई बात अहाँके शोभा नहीं दऽ रहल है बुझलियै ई चाहे हाथ मुट्ठी हम रखी अपने केतबो कुछ करबै बाबूजी लेकिन हम अलग होबै तऽ होबै बौआ देखी के सब बात। अलग हम नहीं होबै की बुझलियै अहाँ हो चाहे नहीं हो लेकिन हम अलग होबै तऽ होबै अहाँ शांत रहू अहाँ गुस्सा पहिले शांत करू माय बाप के छोड़ के हम अलग भऽ के खेबै तऽ हमरा पचतै हमरा देह में लगतै माय बाबू हमर टुकुर टुकुर मुंह ताकतै अच्छा ठीक छै हमरा तऽ हम खायल माय पार बाप में लगतै रहि जाए हम अलग भऽ जाए माय तब बाप- अहाँके पचत ना से बात नहीं अहाँ शांत रहू ना माय बाप के लऽ के चले पड़े सब परिवार मिल हम नहीं लऽ के चलब हम ककरो लऽ के नहीं चलब अहाँ हमरा साथ चलबै तऽ ठीक छै सब नहीं चलबै तऽ हम अहाँके छोड़ि देब। सब आदमी मिलजुल के खेबै पीबै एक जगह तार पर बनेबै चढ़ल हौ नहीं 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 हम एक जगह नहीं रहऽ वाला तब छी ना घर में लक्ष्मी के तेहन वास भऽ होइ जाइ है घर में। आ घर में तेहन लक्ष्मी कनिया प्रवेश बनल करे है आ सब जे अलग अलग छिटफुट भऽ जेतै फेर लक्ष्मी के केना फेर भटक जेतै घर बर्बाद भऽ जेतै अहाँ बुझबे नहि करै छियै हमरा साथ आइ अहाँ एलियै हन आइ बड़की छियै अहाँ करै छियै ओ भतबेलुआ छोटका है ओकर कनिया एतै ओहो अहाँके देख के सीख ना ई बात सब सुन के हमरा बड़े न हम फाटि एहन रहल नहि होबै है। हमर कनिया एहन नहि होतै तोहर कनिया जैसन हमर कनिया बड़ सुंदर होतै तऽ बड़ कहला नीक बियाह होतै। रखिए माय बाप के साथ में हम साथ रखबे में नहीं करबै रहब। देखबै अहाँ सब छोड़ के। देख के बोली हाँ। तरंग तरंग का बोल रहल रखबे है। ओ सब करबै छोड़ू हम। खाना पीना बनाओ आ सबके खाना सम्मिलित बनाओ सबके खाना हम पीना अकेले करू। नहीं बनाए कहियो माइयो के बनाबे ला हमर माय नहि बनायत देख लियौ देखी हम नहि केहन बात बनाबै। कहल कै बुढ़िया माय के पास रहै छै तऽ अहाँके बनबऽ पड़त हम किया बनाब? नौकर अहाँके, अहाँके नौकर। हाँ, एना नहीं करियो बुझलिए समझाइए। अरे माय बाप होए है माता पिता माता पिता होए है जेहन अपन माय बाप तेनाहिते ए, अते रामायण कथा हमरा नहीं समझा हमरा बुझल छै देख ली कोनो हमर अपन माय बाप नहीं छै देखै छक बाबू अरे माय बाप अब बूढ़ पुरान सुनो। भेलै अब हम नहीं सहारा होबै तऽ के सहारा होतै बीड़ी हमहूँ हम जवान भऽ जेबै तऽ के बीड़ी। देख रेख करता तऽ मतलब अहाँ की कहै चाहै छी साफ साफ बताउ साफ साफ की करै छै सबके खाना बनाओ सम्मिलित और कथी कहबै हम खाना बनाओ सबके तब की और कथी आइ करबै अहाँके फाइनल कहिए के होई कथी हम फाइनल करब आइ एक एक लाउ छोड़ो आइ सीधा हम लक्ष्मण रेखा खींचै बाप छी रे देखियौ आइ कात अहाँके माय और आइ कात हम अहाँ दुनू में से एगो के चुनू आइ फाइनल कहिया कर रहबै देख ली। फैसला कहिया कर रहबै देख चाहे ली जे होय। बात। देखाबक भैया बाप रे मन करे फांसी लगा के अहाँ दुनू में से एगो चुनू आइ बुढ़िया चुप दुनू में से एगो चुनू अगर अहाँ के माय जे कहिया कि हम जन्म हमरा देने माय छी केना कहब तऽ बुढ़िया? हमरो माय अहाँ के माय से कम नहीं मान ले ह बुझली तहिया मुर्गा खिलाबै छल ऑमलेट खिलाबै छल हमर माय तहिया भूलि गेलियै आबै छल तऽ गोर लगाय में 2 2000 रुपया हमर माय दैया अहाँ के माय कए गो रुपया हमरा दैया ओ हमर अहाँ माय फाइनल करू ओए 2000 काम देता अहाँके हैं बाप रे सब अरमान हमर माय की कहे भाई ना कि आबो। हमर दामाद ने हमर बेटा छी अहाँ अहाँ फाइनल आइ हमरा करू कहिए दियौ कहाँ रहबै की सब सोचने रही जब पुतहु यहाँ तऽ हमरा एकटा बौआ सुख रे। होत नौ आइ हम महीना तऽ हमरा दुख पहुँचा देलक ई हम 9 महीना बाबू के खानदान के हमर माय बहुत खिलैने है चुप। बाबू से ना करै छी से 9 महीना हम बौआ तोरा कोख में रखलियौ हमर माय अहाँ के रोज ऑमलेट खिलाबै छै अपने भूखले रह गेली हम बच्चा के हम खिया खिया के रखली कि हम भूखले रह जाम तऽ एकर में ऑमलेट खियल के तऽ एते मला रहबै चुप अबे बेबे की कहलक कोबी हमर के बेटा छी, तरुआ आइ तऽ खियल के जाइत तऽ रहब। एते मला रियल अपने गिला पर सुतली हम बच्चा के हाँ। हमेशा बिस्तर बदलैत रहली आइ आइ हम केना बर्दाश्त करबै हमर बेटा के मर जाब बेटा माय बाप के छोड़ के केना रहब जते हमर कनिया दूध पिया देने एकरा ए। ओकर कर्ज कहियो चुकता नहीं करे वाला ओते है पैसा ने हमर बुझाली माय कि ना बुझाली? लगाय में दऽ देले है एक दिन में दे देले है आ तै के हमरा नहरा में कतेक बेर गेल होथी हाँ बतावा भैया तू भाई के लगे रहबक, माय के लगे रहबक, कि बाबू के लगे रहबक, कि घर वाली के लगे रहबक? आज फाइनल भऽ जेतै। तोरा ला हम साथ में दुनू भाई कते खेलल दुख काटली, बच्चा के हम पोसली, नमहर केली। आय देखै छी आइ ई दशा देखऽ पड़ै। रिक्शा चला चला कऽ, ई बुढ़िया के रिक्शा मकर चला बच चला गया, कऽ जइयो मतलब नहि के काटै चलै छै। छलै से, तैयो टन टन कऽ हम जे है कमा कऽ लबै छली। हाँ। हैं? अभी कमाय ला की भऽ गेलै हन? हैं? अब हम मतलब सब दिन हम बेटा तेरे कमाइते भाई का रहू। नहि, हैं? अभी नहि कमाय बला। टूटल अब खाली खाय ला भऽ गेलै हन। खाली हमहूँ पेटे नैहरा भरल में भेल। छलियै। हमर भौजाई के नाम किरण छोड़ हमरा, छलै। छोड़। आय, आ हमर भाई के नाम संदीप छलै। एते हमरा लूर सिखेलकै कि हाँ। दाइ गे, ससुरा में जइए तऽ नीक जकाँ रहिए। हमरो भाई भौजाई है किरण आ तऽ किया नहि संदीप, नीक जकाँ छी? लेकिन तोरा जकाँ आँय? नहि सिखेने छै। सिखेलकै नीक जकाँ, बुझलही? तऽ किया जेना नहि नीक तू जकाँ छी? किया नैहर नहि से हमरा से लड़की लड़ाई बन करै के छी? जे आयल छही। हम लड़ाई करै छी, आँय? अहाँ सब सतबरती छियै। नहीं, नहीं, जाओ घर में, जाओ। की करना जाओ हो तू। सब फैसला कर करत। घर में नहीं घुसे देबै। हैं? तबे ओ धन चढ़ाऊंगा है। हम फरियाबै छी ककरा दुनू से। ये कुछ बोलो नहीं अहाँ। हैं? जाओ ना, घर बना के रहो ना, कहिए तो घर बना के देता अब। ये बाप भाई के घर में कहिए। रहो, मैं घर में रहै छियै। बाप के नहीं लिखाएला आके, बाप के नहीं लिखाएला घर, हमर बाप के लिखाएला घर। अपन जाके घर बनाऊ, अपन अहाँ जमीन ससुर खरीद कऽ। भगवान दुश्मनों के नहीं दे। देखै छियै केहन बाप हवे अहाँ के। घर छै ने, हम एही घर में रहबै। या। ए, निकाल निकाल, ई हमर घर ये। ओहि घर में सुतला हमर घर ये, हाँ। खून ई हमर कऽ माय के देलहुँ। घर है। बनाने छै कि तोर बाप ओ। बना देलको घर? यो अहाँ की करऽ चाहै छियै? कहियो ना कुछो। घर में जाकर ढुकैया। हाँ। हैं? जहाँ बाप एक पलंग हम बना दफान ली। हाँ, बुझै छै कि आइते मात्र मलकिनी भऽ गेलै, ककरो खाना पीना नहि देतै, मलकिनी भऽ जेतै आइते मात्र। बाबू, ई की करे भैया? ए, की कहै छी रे? ये माँ ये। ए, रे बौआ रे, बौआ। बाप रे। रे बौआ रे। रे, रे, की करै रे? रे बाबू, एना नहि कर रे, हम कही के नहि रह बाबू रे, एना कर रे बाबू, एना नहि ये कर। नहीं करू ना की। रे, छोड़ ना रे। रे बाबू बच्चे रे, नहीं हो भैया। छोड़ू ना अरे छोड़ ना रे बौआ रे। छोड़ ना तू सब केला हम अथी करै छ, छोड़। ई की करे छ? अरे की करे बौआ, छ? तू कथी नहि ते तम ए, खा तू गेला नहि रे। रहबह तऽ ई सब कथी ला रहतै? आय, हम मर जाब, दुनिया से चल जाब तऽ ठीक रहतो ना। ए बाबू। ने हमरा बहू के तकलीफ होते, ने तोरा सबके तकलीफ होते। ये ना केना बाजै तऽ तू छै। अपन जान देबे रे, तू अपन जान देबे। तब तऽ तू सब सुकून से रहबा ना, तोरा घर मिलता, तू अपन घर अजबारी है, यो अपन एगो घर में तू रहते, एगो घर में तू रही है। जब हमर बड़के भाई नहीं रहत तऽ केकरा हम भैया कहबै? हाँ, तू केकरा कभी केकरो बुझे के भैया चलि गेले। एना नहीं करो देखिए भैया। हमरा ऐसा एगो इंसान तकरी से हम सोच में पड़ल छी, आ तू सब हमरा असमंजन में डाल देले हैं कि मैं के धोके रहबे कि बहू के धोके रहबे। आब तू ही सब बता कि अगर मैं के धोके रहबे तऽ हमरा बहू के तकलीफ होते। हाँ। आ बहू के धोके रहबे तऽ मैं के तकलीफ होते। अब बता हमरा ऐसा ऐसा इंसान कते असमंजन में पड़े है, की करते ओकरा साथ? एक आत्महत्या के सिवा और कुछो नहीं है। रे, सॉल्यूशन कोनो न कोनो निकालबे ही निकालबे ना। करतै ना। हम तऽ अगला बात नहीं कहलियै एकरा। हाँ। हैं? हम तऽ चाहलियै जे तालमेल से रहू घर परिवार में। ताले मिलना न कहलियै बौआ। तू नहीं अधला बात नहीं कहला ना, ई कहल के ना तू ये ना चाहे छलही हम चल जाओ दुनिया से, मर जाओ तो तू नहीं सब कुछ हो, रहबे नहीं ना। बाजू हो, नहीं बाजू है ना। अहाँ चलि जेबै तऽ हम कोना रहबै? भगवान, हमरा से कते बड़का भूल भऽ गेलै, एहन गलती नहीं करे के चाही। आब तोहर दिमाग खुललो हन? आँय, तखनी से तोहर दिमाग में की घुसल छलो? अरे अकेला पेट तऽ एगो कुत्तो पालि लै है, इंसान तऽ उहे होइ छै कि सब परिवार के लऽ के चले है आ मेल मिलाप से चलबे है, आ तू की इंसान रहबही? सही बात कहै छी बौआ, सही बात कहै छी। तोरा सन के बेटा हर घर में रहे के चाही। हाँ। कोनो परिवार में दिक्कत नहीं हेतै। हमरा बेटा सन के हाय कह देखियौ तऽ। नहीं है। कुछ कहली तेरा तऽ हम आ सब घर के खराब जनाना करे है जनाना। अब तू माफी तू हमरा से की मांगबे? हमरा से तू की मांगबे? गलती अगर केलही है तऽ माफी तू हमरा गार्जियन से मांग ना, इधर आ। एकरा सबसे माफी मांग। ई सब तोरा माफ कऽ देतौ तऽ बुझी माफ कऽ देतौ, हम तोरा की माफ करबू? अरे बड़ बुजुर्ग तऽ ई ने भेलै, एकर आशीर्वाद दुआ बदुआ दुनू लगै है। ई सब अगर तोरा माफ कऽ देलकौ तऽ बुझी भगवानो माफ कऽ देल। माफी मांगे कसे? ठीक छै माय, हमरा गलती माफ कऽ दियौ। खुशी रहू, खुशी बाबूजी, आब रहू। हमरा से गलती नहीं हेतै। खुशी रहू, नीक ठीक जकाँ है। रहू, बुझलियै? नीक जकाँ बढ़िया तरीका रहू। से रहू भौजी। आइ सब कोइ खुश रहबै तऽ कते नीक लागतै। आइ चल चूल्ही पर सब परिवार के मिलजुल खाना के बना। रहू परिवार में, कोनो जाओ, तरह के दिक्कत जाओ, नहीं कनिया, होतै। जाओ बनाओ। हैं? जे मांगबै से जान हम। हो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।